कि ई भगवती छथिन, एहिठाम सबके मनोकामना जते होइ छै परिपूर्ण रूपेण पूरा होइ छै। आ साक्ष्यमे एहिठाम जे लागल रहलैए ओकर जीवन सफल भेलैए। आ इहो हमर सबके अहाँके रोकि देत। जग प्रसिद्ध छै, केकरोसँ छिपल नहि छै, तऽ सब जानै छै। सही बात छै। अहाँ सब देखैत हेबै जे भगवतीके अंकुरित भगवती छथिन आओर शंभुआरी सिद्ध पीठ स्थान छै। एतऽ माता रानीके बहुत महात्म छै आओर जानबै तऽ एतऽ आबि कऽ निश्चिते एक बेर भगवतीके दर्शन करू, अपने आप अहाँके आत्मसन्तुष्टि भेटत। भगवती तऽ बहुत जे छै से पुरान छथिन, हमर सबके पूर्वजके छथिन भगवती डिहबार भगवती, आओर ई अंकुरित भगवती छथिन। इम्हर जेना भऽ गेल अहाँके बेनीपट्टीमे उच्चैठ भगवती, ओहि प्रकारसँ ई शंभुआरमे अंकुरित दुर्गा मन्दिर छै। पर छै आओर अहाँ सबके देखा दिअ जे एतऽ दुर्गा पूजा, शारदीय नवरात्रा दुर्गा पूजा जे छै से बड़ी धूमधामसँ मनायल जाइ छै। अखन हम अहाँ सबके पूरा दृश्य देखायब जे देख सकै छियै जे आइ सप्तमीके दिन छै आओर सप्तमीके दिन कतेक ज्यादा अहाँके एतऽ भक्त सबके भीड़ लागल छै। अखन हमरा साथे एतऽ किछु कार्यकर्ता सब छथि, भैया सब छथि जे अहाँके पूजामे पूरा सहयोग करै छथिन आओर बहुत दूर दूरसँ अहाँके एतऽ भक्त सब आबै छथिन। हुनको सबसँ बातचीत करब आओर अहाँके देखायब। सबसँ पहिले हम अहाँ सबके अन्दर गर्भगृहके देखा रहल छी आओर गर्भगृहके अन्दर देख सकै छियै जे अखनो समय अखन करीब 1 बाजि रहल छै आओर 1 बजेके समयमे कतेक ज्यादा भीड़ छै। एहि साइड देख सकै छियै जे एहि साइड सब खोंइछ भरि रहल छथिन आओर खोंइछ भरे वाली सबके बहुत ज्यादा कैमरामैनके कहबनि जे कनिक एहि साइड देखा देथिन जे खोंइछ केना भरै छथिन। सबटा पूरा देखेथिन जे मन्दिरके तीन तरफ से अहाँके पूरा खोंइछ भरा रहल छै। आओर देख सकै छियै जे गर्भगृहमे छथिन आ गर्भगृहमे हम अहाँ सबके सेहो बात कऽ के पूरा देखा रहल छी। आ गर्भगृहमे देख सकै छियै जे हमरा साथ जे पुजारी छथि या कार्यकर्ता भैया सब छथि, हिनको सबसँ बातचीत करब। आओर अहाँ सबके हम सबसँ पहिने एकटा हकार कहियौ या विनम्र निवेदन कहियौ, अगर हमर आवाज अहाँ सब दूर तक शेयर करै छी तऽ निश्चित रूपसँ अपने सब ओतऽ एक बेर अबियौ आओर जतऽ तक सम्भव हुए वीडियोके शेयर करब, कारण जे अंकुरित भगवती छथिन आओर अहाँके एतऽ आइसँ नहि वर्षो पूर्व इतिहास छै। ओ इतिहास हम अहाँ सबके अगिला वीडियोमे बताबैके प्रयास करब या किनको से जानैके प्रयास करब। भैया, जय भगवती। जय भगवती, जय माँ अंकुरी भगवती, माँ भगवती। सबसँ पहिल तऽ धन्यवाद अहाँके जे अहाँके एटीएम न्यूजके जे अहाँ एलियै आओर एहि स्थानके जे बेसीसँ बेसी शेयर कऽ रहल छियै, प्रचार कऽ रहल छियै, किएकि एहिठामके जे हमर सबके पूर्वज छथिन, जे हमसब सुनैत एलियै कि ई भगवती छथिन, एहिठाम सबके मनोकामना जते होइ छै परिपूर्ण रूपेण पूरा होइ छै। आ साक्ष्यमे एहिठाम जे लागल रहलैए ओकर जीवन सफल भेलैए। आ इहो हमर सबके पूर्वजसँ आबि रहल छै। आ इतिहास जे हमसब सुनि रहल छियै एहिठाम कि ई एगो फूसक घर छलै, ओहिके बाद हमसब देखलियै जे ओ तऽ हमसब नहि, हमर सबके पूर्वज सबसँ सुनि रहल छियै। ओहिके बाद हमसब जे भगवतीके रूप देखलियै ओ आँखिके सामने आइ पूरा गाँव, पूरा समाज जते आसपासके छथिन, कइयन करोड़के लागतसँ माँ भगवतीके रूप जे अहाँके सामने यऽ आओर एते भव्य महल बनि रहल छै। ई चारो तरफा जे हमर सबके गाँवके ग्रामीण छथि हुनकर सहयोग छै आओर हमसब जते नवयुवक छी अपन पूर्वजसँ सीखैत एलियै यऽ, ओ सब एहिठाम अपन पूरा 9 दिन 10 दिन जे होइ छनि मैयाके निस्वार्थ भावसँ लागल रहै छथिन कि मतलब एहिसँ पूरा चारो तरफाके सहयोगसँ जे माता बहिन आओर जे गार्जियन स्वरूप आबै छथिन हुनका सबके पूजामे कोनो दिक्कत नहि भऽ सकै। आओर सप्तमी, अष्टमी, नवमी एहिठाम खोइछ भरायल जाइ छै। सप्तमी, अष्टमी, नवमी खोइछ भरायल। खोइछ भरायल जाइ छै। आओर संगे संगे एहिठाम अहाँके बलि प्रदान सेहो होइ छै जे अहाँके 3 दिन होइ छै। ई जगह बहुत विस्तृत रूपसँ प्रसिद्धिमे छै। आओर हम इएह कहबनि कि जते माता बहिन छी एतऽ आबू, इनकासँ विनम्र निवेदन करियौ, अहाँ सबके आशीर्वाद प्राप्त करू आओर जे जिनकर मनोकामना हेतै परिपूर्ण हेतै। एतऽ जे पूजा होइ छनि, वैदिक पद्धतिसँ पूजा होइ छनि, अहाँके कए पहर पूजा अर्चना होइ छनि, आरती सब होइ छनि से? जे ई अहाँके एक बेर तऽ सुबह संध्यामे 3 बजे होइ छै। ओहिके बाद आबि कऽ जते अहाँके रहै छनि पूजा सब करै लए आबै छथि महिला माता बहिन सब ओ करै छथिन। दुपहरमे अहाँके फेर पूजा आरती होइ छै। ओहिके बाद फेर जते रहै छथि एक बेर रात्रिमे होइ छै, जे अहाँके मानि लिअ 3 बेर हमरा सबके समक्षमे पूजा होइ छै। आइ जेना अष्टमी, सप्तमी आओर अष्टमी पड़ि रहल छै, आजुक रातिमे निशा पूजा से रहत आओर जे निशा पूजाके व्रत करता ओ आइए करता आ जे अष्टमीके व्रत करता ओ काल्हि करता। तऽ अहाँ सबके बता दिअ जे ई सब गाँवके, हमर गाँव छै, भगवती स्थान छथिन आओर माता रानीके कृपा एतेक छनि जे कहि नहि सकै छी। एहि क्षेत्रमे अगर एबै तऽ एक एकटा बच्चाके मधुरवाणी मिलत। एक एकटा बच्चा जे छथिन से भगवतीके सेवामे लागल रहै छथि आओर सब भैया सब रहै छथिन, तऽ नीक लागै। आओर अहाँ सबके बार बार आग्रह विनती निवेदन करब जे एक बेर निश्चित रूपसँ आउ, अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। भैया किछु कहबनि भगवतीके? भगवती तऽ बहुत जे छै से पुरान छथिन, हमर सबके पूर्वजके छथिन भगवती डिहबार भगवती, आओर ई अंकुरित भगवती छथिन। इम्हर जेना भऽ गेल अहाँके बेनीपट्टीमे उच्चैठ भगवती, ओहि प्रकारसँ ई शम्भुआरमे अंकुरित दुर्गा मन्दिर छै। तऽ अहाँ सब आउ भक्तजन सब आओर मैयासँ जे छै से आशीर्वाद प्राप्त करू। बहुत बहुत मिथिलाके धरती जे छै से डेग डेग पर भगवतीके पूजा होइ छै, तऽ ई अथी उच्चैठ भगवती, अपन शम्भुआर अंकुरित भगवती, भद्रकाली मैया, नवादा भगवती, ई सब सब बहिन छथिन। अहाँ सबके हम वीडियोके अगिलो वीडियोमे बतायब, पूरा इतिहास बतायब। आओर इतिहास बहुत पैघ छै, एखन तक पूरा साक्ष्य जुटबैमे हमहूँ सब लागल छी की छै, लेकिन एखन तक पूरा ई नहि चलि रहल यऽ जे भगवतीके उत्पत्ति भेलनि। आओर अहाँ सबके हम एकटा वीडियो फोटो देखेने रही जे भगवतीके दिन प्रतिदिन जे छनि से प्रतिमा अथीमे अंकुरणमे वृद्धि भऽ रहल छनि, पैघ भऽ रहल छथि भगवती। तऽ दिन प्रतिदिन हमरा सबके पूजा बहुत ज्यादा वृद्धि बहुत ज्यादा वृद्धि भऽ रहल है पहिलेसँ, बहुत ज्यादा। 52टा शक्तिपीठमे से एगो इहो शक्तिपीठ छथिन जे बहुत ज्यादा प्रचलित छथिन। ई सब वीडियो देखा रहल छी गर्भगृहके। सबसँ पहिने कहबनि जे रंजित भैयाके जे भगवतीके कनि दर्शन करा देत अहाँ सबके। देख सकै छियै जे माता रानीके पूजा भऽ रहल छनि आओर भगवती अंकुरित भगवती छथिन। अहाँके एतऽ भैया सब छथि, अहाँके सब भाई सब लागल छथि भगवतीके पूजामे। गिरधारी, की हाल? ठीक छै, अपन कहियौ। जय भगवती। भगवतीके पूजामे 10 दिन लागल छियै? जी। कतेक भक्त सब एलखिन हँ? बहुत, करीब नहियो कुछो तऽ 3-4 हजार तऽ सुबह से वैसे लाखों में चलि गेलन हँ। 3-4 हजार ऊपर? ऊपर। अच्छा अच्छा। भर में उछले आंकड़ा एकदम एक बेर में। क्या बजे सबसे ज्यादा भीड़ रहे? अभी करीब 10 बजे जे आरती खत्म भेलन छलै, समिति पूजा हुनकर, ओकर बाद जे छै से बहुत ज्यादा बुझा जे 10-12 हजार एके बेर में छलखिन जमा बहुत ज्यादा। भक्तजन के जी। अच्छा, तऽ की कहबनि हमर दर्शक भगवती के लेल आबैके अगर कहथिन तऽ अहीं कहियौ जे केना हेथिन? अहाँ जतऽ के छी ओतऽ से सीधा गाड़ी पकड़े मधुबनी छै लाउ, अगर अबै छी राजनगर या जयनगर तरफ से या सकरी तरफ से अबै छी तऽ ओतऽ मधुबनीके ऑटो पकड़ि कऽ कहियौ शम्भुआर अंकुरित भगवती लग जायब, अहाँके रोकि देत। जग प्रसिद्ध छै, केकरोसँ छिपल नहि छै, तऽ सब जनै छै। सही बात छै। अहाँ सब देखैत हेबै जे भगवतीके अंकुरित भगवती छथिन आओर शम्भुआरी सिद्ध पीठ स्थान छै। एतऽ माता रानीके बहुत महात्म्य छनि आओर जानबै तऽ एतऽ आबि कऽ निश्चिते एक बेर भगवतीके दर्शन करू, अपने आप अहाँके आत्मसंतुष्टि भेटत। कर दियौ और ना फेर सकैए। माता भगवती की, माँ जगदम्बे की, की अंकित भगवती की, माँ अम्बे की, माँ जगदम्बे की, जगत जननी जगदम्बा की, जगत जननी जगदम्बा की, हर हर महादेव। तऽ अहाँ सबके पुनः धन्यवाद, निश्चित रूपसँ आओर स्वागत अछि। अहाँ देखैत रहू एटीएम न्यूज, हम छी शक्ति।